नेपाली कांग्रेसक केंद्रीय सदस्य एवं गृहमंत्री रमेश लेखक अखन भिजिट भिसा प्रकरण में विवादित बनल छथि। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग के कार्यालय के एकटा टोली त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में जे अध्यागमन कार्यालय छै ओहिमे छापा मारि कऽ तीर्थराज भट्टराई के पकड़ाव केला के बाद में गृहमंत्री रमेश लेखक के नाम सेहो ओहिमे फंसल छै। अर्थात भिजिट वीसा में सेटिंग में भिजिट वीसा देल जा रहल से आरोप लागल छै। एहि के बाद कहल जा रहल छै जे गृह मंत्री रमेश लेखक के सेहो जेल यात्रा करऽ पड़तै, किया तऽ पछिला ट्रैक रिकॉर्ड जे देखबै कांग्रेस के गृह मंत्री सबके बहुत खराब छै। 2046 साल के परिवर्तन के बाद से लऽ कऽ अखन धरि नेपाली कांग्रेस दिससँ 10 गोटे गृह मंत्रालय सम्हारि चुकल छथिन। यदि कांग्रेस विभाजन भेल समय में प्रजातांत्रिक कांग्रेस के सेहो जोड़ि देल जाय तऽ 11 गोटे गृह मंत्रालय कांग्रेस के दिससँ सम्हारि चुकल छथिन, जाहिमे सँ 4 गोटे ऊपर कोनो ने कोनो आरोप लागि कऽ 4 गोटे थूना में रहि चुकल छथिन, पुलिसक हिरासत में रहि चुकल छथिन वा कैद सजाय भोगि चुकल छथिन। नेपाली कांग्रेस के जे गृह मंत्री सबके जे बात करबै, नेपाली कांग्रेस दिससँ जे बनल छथिन 2046 साल के परिवर्तनसँ लऽ कऽ अखन धरि योग प्रसाद उपाध्यायसँ लऽ कऽ वर्तमान गृह मंत्री रमेश लेखक धरि 11 गोटे गृह मंत्रालय सम्हारि चुकल छथिन, जाहिमे सँ 3 गोटे के तऽ जेल के यात्रा तय करऽ पड़ल छै या कही कैद सजाय भोगी पड़ल छै। आ विजय गच्छेदार जे फंसलखिन भ्रष्टाचार कांड में तो ओ सीधा अदालत में धरौटी बुझा कऽ अखन ओ बाहर छथिन। ई भ्रष्टाचार कांड में फंसऽ वाला में सबसँ ऊपर नाम अबै छै नेपाली कांग्रेस के खुम बहादुर खड़का, जाहि के बाद में गोविंद राज जोशी, बालकृष्ण खांड आ अखन आबि कऽ गृह मंत्री रमेश लेखक के नाम सेहो आबि रहल छै। ओना ओ अनुसंधान के विषय छै जे रमेश लेखक के संलग्नता छै वा नहि छै, मुदा नेपाली कांग्रेस के लेल गृह मंत्रालय बेसी समय अनलकीय साबित भेल छै। किया अनलकी साबित भेल छै ताहि पर चर्चा करब। खुम बहादुर खड़का जे नेपाली कांग्रेस के वरिष्ठ नेता सबमे से अबै छथिन आ ओहो गृह मंत्री कार्य के कार्यकाल के समय में भ्रष्टाचार केने आ अपन पद के दुरुपयोग करैत आ गैर कानूनी रूप में अकूत संपत्ति आर्जन केने आरोप में जेल के हवा काटि चुकल छथिन। खुम बहादुर खड़का नेपाल सरकार के गृह मंत्रालय 2 बेर सम्हारि चुकल छथिन, जाहिमे से पहिल बेर 2052 आश्विन 5 गते से 2053 फागुन 28 गते धरि आ 2054 अगहन 18 से 2055 बैसाख 7 गते धरि दोसर बेर ओ गृहमंत्री रहि चुकल छथिन। मुदा हुनका ऊपर ई भ्रष्टाचार आरोप लगला के बाद में हुनका जेल के हवा खाय पड़लनि, जेल में राति बिताबऽ पड़लनि। एहना बात करब तो गोविंद राज जोशी ऊपर सेहो एहने आरोप लगलै, हुनको जेल में राति बिताबऽ पड़ल छनि। गोविंद राज जोशी ऊपर सर्वोच्च अदालत भ्रष्टाचारी ठहर करैत 2081 में 9 महीना कैद आ 69 लाख रुपया जुर्माना के सजाय सहित हुनका जेल के जे कैद के सजाय सुनेलकै। गोविंद राज जोशी 2055 साल बैसाख 8 गते से 2056 साल असार 15 गते धरि नेपाल सरकार के गृह मंत्री रहलखिन। बालकृष्ण खाड़ के नाम कनिके दिन पहिने जे किछुए वर्ष पाछा जेबै तऽ बालकृष्ण खाड़ के सेहो जेल में रहऽ पड़लनि। हुनका जेल में रहऽ के कारण रहै जे भूटानी शरणार्थी प्रकरण में ओ भ्रष्टाचार केने छथिन। भूटानी शरणार्थी प्रकरण में हुनका जेल के सजाय भोगऽ पड़लनि आ बाद में जाकऽ ओ 30 लाख रुपया धरौटी बुझा कऽ छूटल रहथिन। अहिना जखन विजय गच्छेदार के जे बात करबै तऽ विजय गच्छेदार ललिता निवास के जमीन व्यक्ति के नाम में केने हुनका ऊपर आरोप लगलनि, जाहि के बाद में विशेष अदालत में हुनका ऊपर मुद्दा दर्ता भेल रहे। बादमे जाकऽ ओ सीधा अदालतमे पहुँच कऽ 10 लाख रुपया धरौटी बुझा कऽ छूटल रहथिन या कहीं बाहर छथिन, हुनका जेलमे नहि जाय पड़लनि। ओना गृह मंत्रालयके जे बात करबै, नेपाली कांग्रेस दिससँ जे गृह मंत्रालय सम्हारने छथिन तकर जे बात करबै तऽ विमलेन्द्र निधि सेहो कोनो बेदाग कार्यकाल हुनकर रहलै से नहि कहि सकै छी। तत्कालीन भारतीय राजदूत रंजीत रे एकटा पुस्तक लिखलखिन, जाहि पुस्तकमे ओ कहने रहथिन जे गृहमंत्री रहैत काल विमलेन्द्र निधि आईजीपी नियुक्ति के विषय में हमरासँ सलाह लेने छथि, मुदा बाद में जाकऽ ओहि बात के कटैत विमलेन्द्र निधि सामाजिक संजाल में लिखलखिन जे एहि किस्म के कोनो बात नहीं छै, रंजीत रे बेतुका बात किताब में लिखने छथिन से कहलखिन। ओहि के बाद में अतेक विवाद बढ़लै जे हुनका अंततः राजीनामा देबऽ पड़लनि गृह मंत्रालय गृह मंत्री पद से। मुदा गृह मंत्री पद से राजीनामा दैत काल ओ दोसर कारण देखलखिन। ओ कारण की देखेलखिन जे तत्कालीन महान्यायाधीश तत्कालीन सर्वोच्च अदालत के महान्यायाधीश सुशीला कार्की ऊपर जे महाअभियोग लगाओल गेल रहे ओहिसँ असंतुष्ट भऽ कऽ अपने राजीनामा दऽ रहल छी से ओ कहलखिन। मुदा असल में भीतरी बात ई रहे जे आईजीपी नियुक्ति के विषय में आ रंजीत रे के पुस्तक में जे बात उल्लेख रहे ओ विवाद के लऽ कऽ अतेक विवाद आगा बढ़लै जे हुनका अंततः राजीनामा देबऽ पड़ल रहनि। अखन आबि कऽ जे कांग्रेस दिससँ गृह मंत्री बनल छथिन, जखन नेपाली कांग्रेस के सभापति शेर बहादुर देउबा आ नेकपा एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली के सहमति के आधार में प्रचंड नेतृत्व के सरकार खसला के बाद में ओली नेतृत्व में सरकार बनलै, जाहि नेतृत्वक सरकार में अखन गृह मंत्री छथिन रमेश लेखक आ हुनका ऊपर आब आबि कऽ विजिट वीसा प्रकरण में भ्रष्टाचार केने आरोप लागि रहल छै। आरोप एहन जे खाड़ी देश जायवला व्यक्ति सब विजिट वीसा में जे जाइ छथिन हुनका सब 50,000 आ जे यूरोपीय देश सब में विजिट वीसा में जा रहल छथिन हुनका सब 3 लाख रुपया असुलल जा रहल से आरोप लागि रहल छै। यदि ई बात सच साबित हेतै, अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग के कार्यालय जे ई अनुसंधान में एहि बात के प्रमाणित करै छै तऽ रमेश लेखक के सेहो जेल के हवा खाय पड़ि सकैए। मुदा गृह मंत्री रमेश लेखक कहलखिन जनकपुरे में आबि कऽ जे यदि हमरा ऊपर लागल आरोप सिद्ध होइ छै तऽ हम राजनीति छोड़ि देब। ओना नेपाली कांग्रेस के जे पदाधिकारी बैठक सेहो बजाओल गेल छै जे गृह मंत्री रमेश लेखक के जे अखन जे प्रकरण छै से आ विजिट वीसा प्रकरण में अपन आधिकारिक धारणा तय करऽ के हिसाब से नेपाली कांग्रेस पदाधिकारी बैठक के सेहो आह्वान केने छै। सभापति देउबा सोमदिन भोर में अपने निवास में बैठक आह्वान केने छथिन, जाहि बैठक से कि रमेश लेखक के जे गृह मंत्री पद जे छै से जायवला छै सेहो चर्चा उठि रहल छै। ओना ई कही जे गृह मंत्री रमेश लेखक के ई भ्रष्टाचार प्रकरण में जेल के हवा खाय पड़तै वा नहि, ई अनुसंधान के बादे पता चलत।